जेना हम एकर बेटे नहि छियै, साफे हमरा एकदम अवहेला कए कऽ अङ्गनामे राखने छै। कते दिनसँ कहै छियै बाबू हमरा एकटा बियाह कए दे, गाम घरमे देखै छियै आँखि सुत लगैत रहैए। आ बुढ़बाके एको रत्ती नहि देख रुइयाँ खड़ा अछि। बरद छियै अहाँ, ए इंसान नहि छियै हम, आँखि खड़ा केने रहै छै हमरे पर। अरे काम करै छी तू कि ककरा से बजै छी रे? काम नहि करै छियै, सुतल छियै, सुतल छियै अहाँ। अखनी कोन रौद छै, काम कर ना। 12 बजे छै, आब 4 बजे में रौद करतै। तू तऽ चाहै छी कखनी छोड़ा हटि जेतै, रास्ता साफ भए जेतै। बाबू गो तोरा रहने कोन आ नहि रहने कोन? नहि, हमरा एकटा गप कह तऽ, सौतेला बेटा छियौ हम? एहिसँ बरू सौतेले रहती सएह ठीक रहे कि तू नहिए रहती सएह ठीक। हमर कोनो मतलब नहि छौ अंगना घर। मतलब नहि, तू कामे कोन छड़ दे उठा के ट्रैक्टर डाला पर घिचना सब खेत सब खेला करे छै, खेला करे छै बरबर। अखनी कोन रौद छै? कहि छोड़ दे डाला पर आ तब कहिए डाला के घैच। घैच पड़तौ ने। इंजन कतऽ छौ? इंजन में तेल रहतै तब जेतै कि नहि, इंजन खराब भए गेल छै। कोड़ तोड़ दे हमरा कटबैत कटबैत, इएह करैत करैत हमरा फुर्सत नहि भेटै छै। काम कर, काम कर। फेर ओने रसून कियारी तामा पड़तौ। छोड़ दे, नहि करबै, नहि करबै हम, छोड़ दे। हमर जान नहि छै? कथी छियै हम? रे बैठल छी रे? कहाँ बैठल छी? अखनी तऽ तोरा दमो नहि मारबो। अखनी कोन रोग छै? ले घैच, ओहिमे अथी डंटा लगा करे पड़ो तब ने तू बुझी। बगैर क्याले एते संपत्ति भेलै रे? बड़ संपत्ति भेल। बगैर क्याले संपत्ति भेल छै। एकटा जन नहि करल चाहै छी, रसून के सौंसे कियारी तमबै, छोड़ देबै। जन करबै हम? सब चीज हमरे भरोसे रहत। तो 5 सेर धान देबो ओकरा। काम कर, काम कर, ओहिमे लोहा फंसा दे, चल घिच। काम करै छी। घिचना चल। लेकिन तोरा बाबू कहै छौ एकटा क्या ना दे हमरो को जना त बियाह दुई बाप में चाउर कते लगे छै? आधा सेर। आ जब एकटा थप हेतै तब कते? 3 पौआ। तू 1 पौआ चल, हमरा चाउर हमरा फाजिल भेल छै, फाजिल भेल छै 1 पौआ चाउर। तहिना रहि जेबै जिंदगी भरि हम कुमारे। ताहि खातिर तऽ बुढ़िया के दबाइ नहि केलियै जे 5 साल पहिले हम अथी भए गेलियै, विधवा भए गेलियै, आ तू हमरा सिखबै छी। कतबो कोन कवि बाबू धन नहि हेतौ। घिच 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 लगा अथी घिच घिच। ककरो दिल से नहि के खिलवाड़ करे ला। तोरो पास दिल छौ रे? तू हमरा जज्बात से खिलवाड़ करैत रहै छी बाबू। नये भेस्ट के भांग के कोन दशा भांग देलियै। कै दिना कहलियै हटिया जाइ छी बाबू, एकटा नाना आबिया, नाना आबिया। नजे छलो ने रे, देखी तऽ नजे छलो ने ई भांग देलियै, हम तामस से भांग देलियै। देखी तऽ नये भेस्ट के भांग के कोन दशा केलकै। घैच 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 ओकरा घैच। ककरा घैच? डाला के घैच, खेत लऽ जा पड़तौ ने रे। कहते ट्रैक्टर के डाला हमरे सगे ते घैचल। तोरा शक नहि हेतौ घैचल। बाप रे बाप, कसी बोली छै ने, एहन बाप सात घर दुश्मन के नहीं दिया। ट्रैक्टर के डाला पर छोड़ ला दे तब एकरा घैच के ले चल। माथा खराब रे भगवान, घर में आगि लगेने रहियै, एहन बाप के तर में हमरा जन्म देलक। रे तोरा कहलियौ ने जल्दी, अखनी रौद नहि छै, बुझली बौआ? ई घैच के दे खेत के आ तब जाके कोदारि लागे दिया अथी पारी। हम रौद लागि गेलै कने, हम पंखा मे दैतो बैठे दलान। अग्नि रौद नहि छै, हमरा लिए रौद नहि छै। हमरा रौद लगै छै, तोरो लगै छौ। आ तोरा लिए रौद लगै छौ, पंखा मे जाइ छी दलान मे ना। अरे हमरा रौद लगै छै, तोरा नहि लगै छौ। जवान आदमी के रौद लगतै? अग्नि काम बगत मे जवान छियो, अब बियाह करे लए कहै छौ तऽ कते 80 घैला पानि पड़ै छै। बियाह के गप कथी ले बजै छी रे? कामे टा मे जवान। सब गप बज, बियाह वाला गप हमरा दिमाग पर नहि। घैच घैच कामे टा मे जवान। बड़ हे रौद लग, रौद लग गेलै कने, हम जो जिराबिया गोहाली में बैठ कर कह तऽ एको रति साग बगाइ छै या ने बाबू, ठेल दिअ पाछू से। कह तऽ केना केना छै, की केना वोट दे मन के चलि जैतियै ओहि नदीमे बड़का पुल पर से कुदै के मरि जैतियै। की भेलै हमरा जी के जन्म लए के भेलै हमरा कोन फायदा? बापे माय नहि एको रति मनुष्य कहै छै, गाम समाज के लोक के की कर मन दैया घर यऽ, मन एकदम तीत यऽ हमरा। तऽ रहे रहियै कि बापके पगड़ी खसा देतियै। बाप के पगड़ी खसा देतियै तानि के कलेजा चल जे उड़ैरिये जेबै नहि बियाह करतै तऽ ओए हो काल्हि हो हम देखा के राखबै। तू तऽ पीएचडी केने छी डिग्री, तोरा संगे के जेतो रे? लुलियो जेतो। ते बाप रे, हम मनुष्य नहि छियै ने, मनुष्य नहि छियै। हमरा तऽ मनुष्यमे वैल्यू सने ने छै। कामे काम अले छोड़ दे, नहि हम करबै कोनो चीज। बियाहे नहि हेतै तऽ काम कए कऽ की करबै?